कैश कते मांगे छियै दहेज? देखियौ, 1,51,000 टाका लेब आ एगो ललपलंडर गाड़ी लेब, जे हमर बेटा कहै छै। हमरा तऽ कहल नहि होइए ललपलंडरे ने बौआ। चलू, से दऽ दियौ आ बच्चा फिक्स हटाउ। आ एक बेर सोन देबै से अपना जमाके देबै। की नरा काका, तैयार छौ? हँ, हम तैयार छियै। बराती सबके खाय खोराकी में कनि पैसा छोड़ऽ पड़तै। से तऽ छोड़बे करथिन ने, पूछि लेथिन। के खान पियन में कुछ तऽ छोड़ऽ पड़त पैसा। से हम आ सारू विचारे लेने छियै, कहि दियौ सारू। 1,21,000 रुपया अहाँ दऽ देबै। हम 30,000 रुपया छोड़ि देलहुँ बरातीके खान पान लए। एक बेर सुन दऽ देबै। तऽ चलू, रिश्ता पक्का छै समझी। पक्का छै समझी। चिहै छियै। चिहै। छै छै। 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 चिहै चिहै चिहै। बौआ, वो सब मेहमान के पान तान बीड़ी सिगरेट जे छै से दही। लिअ राकेश जी, पान खाओ। अपने के पान तान खाओ। ला काका, तो चापा। लाबऽ, खुशी के मौका पर खा लै छियै। दुल्हा तऽ नहि खाइत हेतै पान।